हमरा सारू छी। गीते बिसरि गेलियै। जा। तो हेलो my dear friend, कैसे हैं आप लोग? आज के अनदर एक्साइटिंग वीडियो में आप सबका बहुत बहुत स्वागत करता हूं। और हमारा नाम है सतपाल साहू और आप नहीं जानते होंगे। तो यार ई तऽ छल हिंदी में और अपन मिथिलांचल के छै तऽ कुछ नया एंड यूनिक तऽ हेबाक चाही ना। तो हेलो, नमस्कार, प्रणाम, स्वागत करै छी अहाँ सबके एक बेर फेर और एक नया इंटरेस्टिंग वीडियो के साथ। तो दोस्तों, अहाँ सबके हम बता दू, आइ जे हम सब आयल छियै वो छै अहाँके श्री ज्योति फिल्म जे मैथिल और मिथिलांचल इंडस्ट्री के अगर हम बात करी ना अहाँ सबसे, तो बहुत ही बढ़िया, बहुत ही ज्यादा पॉपुलर और कोई भी ऐसा आदमी नहीं छै ना जे मतलब श्री ज्योति फिल्म्स के नहीं जानैत हेतै। तो दोस्तों, अहाँ सबके हम बता दू, आइ अहाँ सबके मिलावेला छी कुछ हस्ती जे मतलब स्पेशली म्यूजिक और मैथिली के लिए बहुत बड़ा काम केने छथि। पर लोग के ऐसा छै ना जे कुछ लोग छै, कुछ लोग आगे बढ़ि जाइ छै और कुछ लोग पीछे रहि जाइ छै एहि दौर में। तो वैसा ही कुछ लोग से अहाँ सबके मिलावे वाला छी। तो दोस्तों, ई वीडियो के साथ बनल रहू एंड वीडियो अगर पसंद आयत अहाँ सबके तो लाइक, शेयर एंड सब्सक्राइब कऽ के जाब। तो भैया जी, सबसे पहले अहाँके मोस्ट welcome करै छी सतपाल साहू के यूट्यूब चैनल पर। बहुत बहुत धन्यवाद सतपाल भाई। जी जी हमरा जे छै से बहुत नीक लागल जे हम आइ अहाँके चैनल पर छी। जी जी एखन तक हम जे छै से अहाँके इंटरव्यू, अहाँके जे छै से इंटरव्यू के माध्यम से कलाकार के जे ग्रोथ भेटै छै जी जी ओ जी देखैत रहलहुँ हेँ, लेकिन आइ हमरो मौका भेटल अहाँ संगे जी जी अहाँके चैनल पर अबैके। जी जी बहुत खुश छी। दिल से हम अहाँके स्वागत करै छी। लव you भैया जी अहाँके। जी, जी। अच्छा, तऽ भैया जी, अपने से हम पूछे ला चाहब कि अपने इन अपने ई इंडस्ट्री में की सब काज करै छियै? हम इंडस्ट्रीज में जे छै से एज ए गीतकार से काज अपन शुरू केलहुँ, गीतकारिता से। जी जी और ओहिके बाद जे छै से हम फिल्म के स्क्रिप्ट लिखने, जी जी फिल्म के डायरेक्शन केने, अच्छा अच्छा फिल्म के प्रोड्यूस केने। अच्छा अच्छा एहन सब तरहक जे छै से फिल्म सेक्टर और संगीत, गीत संगीत के सेक्टर से जुड़ल जे भी चीज छै, जी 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 ओहिमे हम अपन हम्म हम्म भरपूर सहयोग राखै छी। जी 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 बात रहलै एहि इंडस्ट्रीजमे अबैके, जी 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 तऽ ओ हम जे छै से कोनो प्री प्लान नहि रहए हमर, लेकिन अचानक से एलहुँ। लेकिन एलाके बाद हमरा बहुत संघर्ष करऽ पड़ल, काफी संघर्ष करऽ पड़ल। जी जी और ओहि संघर्षके बाद हम्म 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 हमर एकटा सपना छलए जे की कहै छै, अगर हम एतेक संघर्ष केलहुँ तऽ हमर किछु सोच छलए जी जी जे हम अपन एकटा स्टूडियो बनाबी, एकटा प्लेटफॉर्म बनाबी और ओहि प्लेटफॉर्म से हम कलाकार सबके मौका दियनि जी जी और जे चीज हम एहि इंडस्ट्रीज में झेल लेलहुँ हन या झेल रहल छी, ओ जे छै से किछु पैसा के अभाव में जी जी दोसर कलाकार के नहि झेलऽ पड़े, एहन तरहक हमर सोच रहल। जी जी और हम श्री ज्योति के जे छै से स्थापना जी जी 2012 में 22 फरवरी के केलहुँ। अच्छा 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 एहि सोच के संग जे मिथिलांचल में जे नीक से नीक कलाकार छथिन, हुनका सबके जे छै से एहि प्लेटफॉर्म के माध्यम से हम आगू तक लऽ जाय। अच्छा अच्छा और ओहिमे जे छै से बहुत कलाकार सब जे छै से अहाँके एलथि, बहुत सक्सेस केलथि। जी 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 ओना मिथिलांचल के जतेक भी सिंगर छथि, पैघ से पैघ सिंगर, जेना माधव जी जी भेलथि, जी हाँ हाँ दिलीप दरभंगिया जी भेलथि, हाँ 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 उदित नारायण झा जी भेलथि, दीपा नारायण भेलथि, रश्मि दत्त भेलथि, राधा पांडे भेलथि। अच्छा अच्छा तऽ एहन तमाम जे भी सिंगर छथि, सब हमर लिखल गीत गाबि चुकल छथि। अच्छा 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 तऽ हम जे छै से अपन बस एकटा हमर ई सोच रहए जे हमरा एहि इंडस्ट्रीज मे जी जी किछु करबाक यऽ जी और बढ़िया करबाक यऽ। ओहि सोच के संगे जे छै से हम एतऽ तक छी। जी जी बिल्कुल ओहिके बाद हम जे छै से अहाँके मैथिली फिल्म सौतीनक बेटी, हाँ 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 राधा संग मोहन, अच्छा अच्छा जान, विधाता, अच्छा अच्छा जेहने साउस तेहने पुतोह, हाँ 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 चंठ दुल्हा, अच्छा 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 एहि तमाम फिल्म में जे छै से हम एक्टिंग सेहो केने छी, अच्छा अच्छा गीत सेहो लिखने छी अच्छा अच्छा और किछु फिल्म में जे छै से अहाँके स्क्रिप्ट सेहो सेहो लिखने छी। जी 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 तऽ और किछु फिल्म में डायरेक्शन सेहो केने छी। अच्छा अच्छा तऽ काफी नीक लगैया मिथिलांचल में काज करे के लेल, काज मतलब करे में। मतलब कहल जाय एकेटा लाइन में और एकेटा शब्द में तऽ अपने मतलब बहुत ज्यादा अनुभवी छियै एहि फील्ड में, है ना? जी, अनुभव लैत रहै छी हम, सीखै के कोशिश करै छी हरदम। किछु हमरा जी जी हम सीखै के जिज्ञासा रहैया जे हम किछु सीखी और ओहि के माध्यम से किछु करी। जी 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 प्रदीप जी से हम काफी प्रभावित छी, सोनू परदेसी झा जी छथि, विकास विभूति जी छथि, लेकिन जे हमरा स्टूडियो से नहि जुड़ल छथि, जी जी हम जी जी हुनको नाम लेबऽ चाहब। हाँ हाँ जेना धर्मेंद्र निर्मलिया छथि। जी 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 धर्मेंद्र निर्मलिया से हम काफी प्रभावित छी, काफी प्रभावित छी। जी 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 और ओ हमरा दिल के जे छै से हरदम टच करैत रहै छथि। अरे वाह, की बात और छै। हुनका हम हरदम मैसेज करैत रहै छियनि फेसबुक पर जी जी जे धर्मेंद्र जी ओ हमरो एहिठाम से एक बेर गीत गाउ, नहि बेसी गायब, एकेटा गाबि दियौ। जी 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 तऽ पहिने ओ जे छै से कमिटमेंट केने रहै जे हँ हम आयब आयब, अच्छा, लेकिन आब पता आब रिप्लाइयो नहि करै छै तऽ दुखो होइया। तऽ एक्चुअल में देखियौ, अहाँ सबके हम बता दू कि अगर धर्मेंद्र भाई अगर ई वीडियो के स्पेशली अहाँ देख रहल छियै तऽ प्लीज एक बेर ई स्टूडियो जरूर एबै अपने। जी जी, अहाँ जरूर कहबनि, हुनका स्पेशली कहबनि। जी जी, हम कहि देलियै वीडियो के माध्यम से, अब और हम हुनका अहाँके अब हुनका स्पेशली करबाक हेतै तऽ ओ आबि जेता एतऽ। स्पेशली thanks अहाँके एहिके लेल। जी, और कहल जाय आगे विशेष में? आगे विशेष में हमर अछि जे की कहै छै, हमसब जे छै से अहाँके मैथिली कॉमेडी के लेल जे छै से सेहो काज कऽ रहल छी। जी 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 जे लगभग किछु हमर अस्वस्थता के वजह से हम ओहि चीज के फेर लगातार नहि कऽ पेलहुँ हन। जी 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 लेकिन आइसँ हम स्वस्थ भेलहुँ हन। हाँ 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 तऽ हाँ आगू जे छै से हम 4-5 दिन के बाद फेर मैथिली कॉमेडी वीडियो के लेल जे छै से सेहो काज शुरू कऽ देब। जी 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 बिल्कुल। तऽ अपने मतलब किछु काज भेटतै एतऽ लोकके? जरूर भेटतै। हम्म? हम तऽ हम लोक सबके फोन करैत रहै छियनि जे आउ काज करू, नहि पाइ अछि तैयो आउ। अच्छा। लेकिन आउ आ काज करू। तऽ देखियौ जनता जनार्दन, अहाँ सबके हम बता दू, अहाँ सब काज के लिए भऽ सकै है बहुत जगह भटकैत हेबै, पर स्पेशली अगर म्यूजिक सेक्टर से अगर कॉमेडी ड्रामा या फिर जे चीज में अहाँ सबके अगर दिलचस्पी अछि, वो चीज अगर यहाँ पे करे ला चाहे छी तऽ अहाँके मोस्ट welcome अछि एज लाइक जॉब अपॉर्चुनिटी। जी। कहि सकै छियै? जी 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 जी। तऽ बुझू एज लाइक जॉब अपॉर्चुनिटी छै, अहाँ सब एतऽ आबि के काज कऽ सकै छी। जरूर। अच्छा, तऽ राहुल भैया किछु आओर सुनबै लए चाहबै अपने? जी जी जी, हम एकटा जे छै से एखन बाढ़ि के संदर्भ में एकटा गीत लिखने रही। जी जी। आ गीत हमरा जे छै से बहुत नीक लागल रहए, आब गेनैयो हम अपने रही। अच्छा अच्छा, तऽ हम चाहब अपने किछु तऽ सुना दियौ। दू लाइन हम जे छै से सुनबै छी। जी जी। बमक बम बम कल गोरी दाय के सिपहिया। आहा, जय हो, जय आब हो। एकटा अंतरो सुना दी। जी जी, आहा, और मजा आबि जेतै तब तऽ। नरुआरी गम में बहुते क्षति भेल, आहा। भोला मतबा के केहन मति भेल। नरुआर गम में बहुते क्षति भेल, भोला बतबा के केहन मति भेल। रात अन्हरिया मतल बेरिया, लगल भसान घर दुआरिया, मचलो कार। बमक बम बम कल, जय हो, जय हो। यो भोला मतंगिया। आहा। बमक बम बम कल दौड़ी जाय के सिपहिया। आहा, जय हो, जय हो भैया, तो अपने चमत्कार कर दिलियै यौ। बस अहाँ सबके प्यार छै, आशीर्वाद छै। अच्छा, तऽ भैया और किछु सुनबै लए चाहबै? एकटा हम गीत जे छै से किछु दिन पहिने गेलहुँ हन। जी जी। सकरी के मुरही कचरी। ओहो, बड फेमस छै ना? हाँ, सकरी के मुरही कचरी ओनाहियो बहुत फेमस छै। जी बिल्कुल, हाँ, ताहि दुआरे तऽ अपने ओहि पर गाना जे बना छै से देलियै ना? गाना बनेलियै हम। अच्छा। आ गीत के व्यू जे छै से हमर जे चैनल के पोजीशन छै ताहि हिसाब से व्यू सेहो ठीके ठाक छै। अच्छा अच्छा। तऽ ओही गीत के राखल जाय। जी जी बिल्कुल, आहा हा। सकरी के मुरही कचरी तोरा खिए बहु गे, सकरी के मुरही कचरी तोरा खिए बहु गे, ल जा दरभंगा गोरकी ओहो। लस्सी पिए बहु गे, ल जा दरभंगा गोरकी लस्सी पिए बहु गे, सब तरहे पहिने तोहर आहा। हिया जुरे बहु गे, ओहो। सब तरहे पहिने तोहर हिया जुरे बहु गे, बाद में कोर्ट मैरिज क के ओहो। अपने ही चूमे बहु गे, बाद में कोर्ट मैरिज क के आहा। अपने ही चूमे बहु गे, बाद में कोर्ट मैरिज क के। आहा, तऽ राहुल भैया जी, अपने लास्ट में की सब कहला चाहबे? लास्ट में हम संपूर्ण मिथिलावासी से एकटा जी जी निवेदन करऽ चाहबनि। जी जी। जे हमर जे चैनल अछि श्री ज्योति फिल्म्स एंड म्यूजिक, जी जी, ओकरा जरूर सब्सक्राइब करी। जी जी। और ओहि पर जतेक भी कंटेंट छै, जी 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 जी, ओ अहाँके लेल बनल छै, सम्पूर्ण मिथिलांचल के लेल बनल छै, मिथिलावासी के लेल बनल छै और मिथिलावासी के ओ संपत्ति छै। जी जी बिल्कुल। हम कलाकार अहाँके लेल काज कऽ रहल छी। जी जी। तऽ बस हमरा हमर अपेक्षा अछि जी जी अहाँ मिथिलावासी से जे ओहि चीजके अहाँ सब दिल से लियौ और सुनियौ, ताकि श्री ज्योति में जतेक भी काज करे वाला कलाकार छथिन ओ अहाँके लेल लगातार नीक से नीक चीज बनबैत रहत जी जी और अहाँके प्यार स्नेह पबैत रहत। जी बहुत बहुत धन्यवाद भी अहाँके। सतपाल भैया, बहुत बहुत धन्यवाद अपने जे हमरा हमरा तऽ बहुत खुशी भेटल जी। जे अहाँके चैनल पर आइ हम छी। जी, तऽ इएह बात पर भऽ जाय। जी जी। जय मिथिला, जय मैथिली। नमस्कार। नमस्कार।